कोई ये ये आम लै जाओ आम। कोई नहीं निकले छै, रौदा छै से सुतल हेतै कहीं। ये आम लिउ ए, ये घर भैया सब, ये आम लिया आम, ये आम लिया, ये अचार बनाबे वाला। ये आम वाली। हाँ ये। ये रखू, रुकू ना, हम लेब आम। आम लेबै? हाँ, लेबै हम आम। हाँ, ठीक कथी छै। धरा दिया? हाँ धर, ए दुनू हाथे धराइए मलकिनी। अच्छा ठीक छै, दुनू हाथ धरा दै छी। अच्छा रखू आम। बाजू, बड रौदा छै ये। बड़ रौदा छै? हाँ। रौदा लागि गेल? हाँ। आम बाजू। लैके छै, बुझलियै? हाँ। तऽ जोखियौ ने, जोखबै तब ने। कते लेब? अरे बाजू। हमरा हमरा 5 किलो आम लैके है। 5 किलो? हाँ। 20 रुपये किलो लागत। 20 रुपैआ केना देबै? हमरा अपने आम अछि, लेकिन हमर गाछी से तोड़ा कऽ नहि एला, ताहि दुआरे अपने नहि छथिन। ओ। 5 रुपैआ आम दै छै किलो। न तऽ हमरो सबके गाछ खरीदायले छै। हमर घरवाला बीमार छथिन, तऽ जेवर जे छलैए से बन्धक रखके तऽ गाछी खरीदलियै छोटे मोट। आब पैकार ओतऽसँ उठाके लऽ जाइ छै, जे बचै से घूमि फिरके बेचलहुँ आ किछु ले गेलहुँ तऽ धियापुता पाँचटा, तीनटा बेटी आ दूटा बेटा हइ, सबके खियबै पियबै छी। तऽ नहि, 5 रुपैए नहि हैत। अरे तऽ अहाँ जे कहबै से नहि ने भऽ जेतै, से पहिले कहू ने हमर ना। बात, हमरो बात अहाँ सोचबै कि ने? तऽ अहीं कहू ने मलकिनी, हम अहाँके घाटा लगा के दे दी। अरे हमरो घाटा लागि जायत तऽ हम अपना बाल बच्चाके की खियाएब? अहाँ सबके आदमी सब तऽ ऑफिसमे काम करै छथि, हमर आदमी बिछौना धेले छथि घरमे। अरे तऽ ऑफिस में काम करै छै तऽ पाइ कोइ थोड़ी छीटने फिरै है सब, से पहिले कहू ने सबके अपन बाजू ने केतना ले। पैसा 20 कथी रुपये। छै? 20 हमरा रुपये 5 किलो लागत। लैके है आम, बुझलियै? हम 5 रुपये दर 5 किलो नहि, अहाँ 50 किलो लेब ने तऽ हम देबे करब, 20 रुपैआ टा लागत। ना, 20 रुपये हम नहि लेब आमो अहाँके। ई देखियौ तऽ। आम तऽ एक नंबर से। आम देखियौ ने। केहन छै? ई फटल फटल सबटा आम छै, हमरा अपना गाछी से तोड़ा नीक नीक आम छै ये, देखियौ ने। कते नीक होतै इएह आम ओना नहि खरिया। चुप ने, एना किया बोलै छियै ये? उल्टे एली हन बेचै लए अंगना मे, केना अहाँ बजै छियै? एकटा आम बेचै वाली, कोनो चीज फेरी वाली अबै छै तऽ ओकर बोली बहुते मीठ रहै छै ये। ये तऽ हम अहाँके कीमत बुझलियै? कऽ देलहुँ। एना किया बोलै छी? आम छुए छी तऽ नहि तऽ सबटा फटल फटल आम छै, केना फूटल फूटल आम छै, नहि एकर अचार हेतै, नहि केतना लेबे के से कहू। कुछो नहि, हमरा तौल 5 दै किलो। छी, पाइ दियौ, हमहूँ जायब। अरे हमरा 5 हाथ किलो के लैके बेच है, बुझलियै? ओकरा झाँपै छियै कैला ये? हमरा लैके है, केना केना करै छियै केना अहाँ? करै से छी? पहिले कहू ने। मलकिनिया, कहलहुँ ने 20 रुपया से 1 रुपया कम नहीं है। 20 रुपैआ से कम केना नहि ना। देबै अहाँ, से कहू ने। एहनो कतौ भेलै हन 20 रुपैआ लेबे देबै? के तऽ लिअ, आ न तऽ हमरा उठा अरे तऽ दिअ। अहाँके हाथ के सामान बेर अछि। भऽ गेल, हम जायब। अहाँके सामान अछि तऽ अहाँ जे कहबै से नहि ने भऽ जेतै? हमरो बात हेतै ने। हम तऽ पाइ देब अहाँके तऽ एना नहि ने दऽ देब। तऽ अहाँ केना कहै छी? हम कहै छी जे 5 रुपैआ दै लए, एहिसँ कमे तक जमा लेब हम, ज्यादा नहि लेब, ओहिसँ ज्यादा पैसा नहि दऽ सकै मलकिनी, छी। हम गरीब आदमी छी, 5 रुपैआ अहाँ बढ़ाइए के दे देती तऽ कोनो घट न जाए। हमरा पाँच गो धिया पुता खायवला है, घरवलाके टीबीके बीमारी है, घर देले छै, अकेले सब कुछ हमरे मूड़ी पर पड़ल यऽ। आ 5 रुपैआ लए अहाँ काहे किच किच करै छी? अरे तऽ हमरो छोट छोट बच्चा अछि कि नहि? हमरो घरमे खर्चा अछि कि नहि? हम आमेमे सबटा लगा देबै, फेर घरमे की देखबै, से पहिले कहू ने। अहाँ 5 रुपैआ बढ़ा के दे देब तऽ अहाँके किछु नहि घटत, लेकिन हम 5 रुपैआ घटी अगर बेच लिए तऽ हमर बाल बच्चा भूखे मरि जायत घरमे। अरे तऽ हमरो सास ससुर वृद्ध छथि, बुझलियै? दवाइ दारू सब किछुमे पैसा लगैया हमरा। सास ससुर आ गोतनी दियादिन तऽ दुनियामे सबके मूड़ी पर छै, तऽ सब झेलै छै, तऽ उ चीज हमरा अहाँ किया सुनबै छी मलकिनी? तऽ सुनबै कि केना नहि? केहन बात? अहाँ हमरा दुख दर्द सुख सुनबै छियै आ अहाँके सुनू हम ने। सुनबै छी? साँझ भऽ गेल, फेर घर जायब हम। हमरा छोट बच्चा अइ, छोट बच्चा 10 महीनाके हमर छोटकी बेटी है, ओकरा छोड़ के आयल छी। छोट छोट लड़का, फेर जायब तऽ रोटी बनायब, सबके खुआयब। लेब तऽ लिअ, नहि तऽ हमरा उठा हमरा दिअ। लैके है, केना केना अहाँ करै छी? 5 किलो हम लेब, बुझलियै? आ 5 रुपैआ नहि, 4 रुपैआ, 5 रुपैआ से हमरा दिअ। नहि है, 5 रुपये तऽ हम देबे नहि करती। अहाँ 4 रुपये बजै छी, एहन कटल बोली बोलै छी अरे मलकिनी। केहन बोलै छी? दिअ ने, केना अहाँ करै बड़ छियै? आदमी छी, देबे के मन नहि है, हमर टाइम किन के लै छी। अरे हमरे में लेके अहाँके बेचै के नहि मोन है, केना केना? तऽ 5 रुपया अहाँके फ्रीमे दऽ दियौ की? आँय? फ्री में बजै कथी छी, दै लए और कहै कटहल छी? बोली। पाइ देब कि फ्री में कहै छी दै लए? केना नहि, केना 5 बजै रुपैआ छै? नहि। झगड़ा करै लए तैयार रहै छै हरदम। 15 रुपये लेब। नहि। हाँ। हम 5 रुपये से कहलहुँ तऽ कम जहाँ तक लेब, ज्यादा नहि देब। मलकिनी, हम जान गेलहुँ अहाँके नहि लेबेके, उठा दिअ। अरे हमरा लै के है। उठा अहाँ दिअ, बैठू उठा ने, हमरा लै के है। उठा दिअ, हम बुझलहुँ कि अहाँके अहाँके सामान लेबेके बेचैके नहि है। हमरा बुझाइया मोन नहि अछि, ताहि दुआरे अहाँ एना करै छी। उठा दिअ ने, हम जाउ। ठीक छै, जाउ। काज यऽ। लेवे के मन नहीं है। लिअ, अहाँके पाँच नहि बेचै रुपैए के मन, चार पकड़ू, पकड़ू, रुपैए। जल्दी पकड़ू। हम पैकार के मुंह देखबै वहाँ जाके। मुँह अहाँ कथी देखेबै? अहाँके बेचै के मोने नहि छलै। अहाँके लेवे के मने नहीं है। अहाँके बेचै के मोन नहि। लेवे के मन रहते तऽ किच किच करबे नहीं करती। चुप रह, किच किच हम बड़का करै आदमी छी, के केना और करै छी, ये सब केना बेवैलू हम करै छथि बोलियै बाबा, न तऽ हम जे ई आमो नहि बड़ दै आदमी छलै, सब भाइके पैसा बेचै न कौड़ी रहै छनि पैसा के आ दोसर के अथी करैत रहै छथिन। ओतबे बड़ आदमी रहत ओतबे कंजूस रहत। जा दिअ ये आम लेबै ये। ये ये आम वाली, आम वाली, उतार उतार, रुक आगे, रुक ना, उतार ना। ये सुनू ना। हाँ। लेबे की है तऽ बोलू। आगे लेबो। आ नहि तऽ हमरा हाथ के बेर हो गेलै, हम आगे जायब। पहिले सामान देखबो, नीक हेतै, पसंद पड़तै तब ना लेबे गे। ये सामान की देखब? कोनो आलू आ बैगन बेचै छियै? आम बेचै छियै, अचार वाला आम, काँच आम बेचै छियै यौ। आगे तऽ सामान नीक हेतै तब ना, रख ना तू। आ सुनू, लेबे के है तऽ बोलू, हम राखब, नहि तऽ हम हाथ के बेर हो गेलै, हम जायब। देख लेबे करो सामान, चाहे खराब हो या नीक, कनी खराबो रहतै तऽ चलतै। तू रख ना तू। लेबै ना? हाँ गे, लेबे। ठीक छै, धर। रख। ठीक से धराबिए। बाप रे बा मालिक, भर गाँव बगैलिए, एको किलो नहीं बिकायल। पूरा पैर उर सब दुखाइए अभी तक। सुन लिअ ना। ने, देखू ने। अच्छा, देखै छियै, उघार भी तब ना। देखू ने, उघारल तऽ ये। और बढ़िया से उघारी ना। ये मालिक, लिअ ना, सब आम एके रंग के छै। आइ गे। हाँ। तू ई सब घुमि घुमि के बेचैत रहै छी, और तोरा कोनो बढ़िया कोनो दोकान उकान या नहि कहै छौ? कोनो दोकान उकान? अरे, कोनो बढ़िया बिजनेस। मालिक, बढ़िया बिजनेस के लेल तऽ बढ़िया पाइ चाहिए ना। गे, पाइ के टेंशन छोड़ ने तू। पहिले से हमरा से मिलल रहिते, कते पाइ खर्चा हेतौ दोकान खोले में, बोल। हमरा नहि था छै मालिक, लेकिन आ ओते पैसा हम ककरो से कर्जा महाजन जे उठेबै तऽ कतऽसँ देबै? हमरा 5 गो बच्चा अइ, हमर घरवला बीमार छथिन, तऽ हुनकामे पैसा लगे कि कैसहु हम अपन मालिक दिन गुजारा कर रहल छी। ये हमर बिजनेस पानी, ये हमर लक्ष्मी, सब कुछ ये हमर है। ये समझू कि हमर जीवन रोटी सब कुछ यऽ। आगे सुन ना। हाँ। आगे एहि सबसँ जिंदगी नहि चलै वाला छौ। अगर पैसा के टेंशन नहि ले तू, 50,000 ले, 1 लाख ले आ तू एगो श्रृंगार के दोकान खोल। तोरा सब एगो नहि ब्याज लेबो, बुझले? बस हम तोरा तऽ मालिक, ब्याज नहि लेबै तऽ हम 1-1.5 लाख रुपया अहाँके हम कतऽसँ देब? सुन ना, हम तोरा दोकान पर चलि जायल करबो कभी कभी मिले के लेल। उहे में समझिहे सबटा ब्याज सधि गेलै। नहि मालिक, रह दिअ, हम ऐसे कते और सुन अच्छा ना, अपन जीवन। तू हमरा एके बेर पाइ नहि दिहे, कहियो 2000, कहियो 4000 एना के दैत रहिहे, हम लिखने चलबो। नहि मालिक, रह दिअ, हम कते अच्छा एहि से जीवन गुजस्त करै छी, अपन बाल बच्चा, अपना घरवाला के लेके। लेबे के है तऽ बाजू। अच्छा, सुन ना, सुन ना। हाँ, बाजू ना। तोहर ठीक से रहू ना मालिक, हाँ। अच्छा गे, तो आम के टेंशन नहीं लेना, हम सबटा आम तो ले लेबो। हाँ, तऽ लिअ ना, हम जायब उहे घर जायब देख ना। रहल छियै। बच्चा छोट अरे यऽ। देख रहल छियै कि कोन कोन आम सब छै। आम तऽ हमरा सबटा लै के छै। आम पहिले ले, देखै छी पहिले ना पाइ कोन लेबै। कोन। ना ना, पहिले हम किया लेब? हमर हाँ, तऽ- सामान ले लेबै हाँ, तब तोहर हमरा से सबटा आम पैसा लेब। तोहर सबटा आम बिकल छौ, तू टेंशन नहीं ले। तू सुन ना। हाँ, बाजू ना। अगे तू श्रृंगार के दुकान खोल ना। नहीं मालिक, श्रृंगार के दुकान हमरा सबसे नहीं चलते। अरे, हम तोरा पैसा देबो, तोरा एगो रुपया नहीं लगतो ब्याज दियाज यार। तो हम अहाँके पैसा कहाँ से लौटायब होते होते? तू 1000 2000 के दए देल करिहे, बुझ गेलही? मोबाइल उबाइल नहीं रखै छी? मालिक, केहन बात करै छी? हमसब गरीब आदमी, दू साँझ के रोटी गुजार खाय ला गुजारा करे के पड़ै छै गाँवे गाँव घूम के, मतलब दुख तकलीफ काट के। आ उ मोबाइल, उ हजार, 2000, 5, 6, 10 हजार कतऽ से रखबै? सुन ने, तऽ हम तोरा एगो मोबाइल दै छियौ। मोबाइल के सब आदमी के जरूरी पड़ै छै, बुझली? हले ई मोबाइल तोरा ई मालिक, अहाँ हमरा किया मोबाइल देब? अगे देख, तू बुरा नहीं मानी है, मोबाइल हम तोरा दै छियौ। या हमरा कोनो सामाने मंगबैके रहतै तऽ हम तोरा फोन कऽ देल करबो, आबि जइहे। नहीं मालिक, हमरा मोबाइल नहीं चाहिए, रह दिअ। सुन हम ना, सही सुन ना। ठीक छी। ना ना। अगे सुन ना। नहीं, आ आ ठीक से अरे बैसू ना। 5000 के मोबाइल छै, हम 12-14 हजार वाला बाप खरीद रे, लेब। 5000 के नहीं नहीं, हम मोबाइल किया लेब अहाँ से? अहाँ ठीक से बैसू। सुन ना, सुन ना। सुनू ना। तू भरि दिन में 50 रुपया के नहीं बेचैत हबी आ 5000 के मोबाइल तोरा दऽ रहल छियौ आ तू और नहीं लऽ रहल अहाँ छह? 50,000 के मोबाइल देब ना मालिक, तैयो नहीं हम लेबऽ वाला छी, तैयो नहीं लेबऽ वाला छी। हमरा उठा दे दे ना। हाथ छोड़ू। गे, फोन हमरा करल उठा करिहे दिअ। गेलियै ने गे। हम किया फोन करब तऽ अहाँके? 5000 के छै, तोरा हम 14,000 हमरा वाला 5 गो मोबाइल बाल ऑर्डर बच्चा है, हमर बीमार घर वाला है। हम अपन घर द्वार, अपन बाल बच्चा देखब कि अहाँके फोन करैत पैसा रहब? तैसा देल हमर करबो, अब इहे ओकरो दिन तबियत ठीक बच भए जेतौ, गेलै। बुझलियै ने? ये अंबाली, ये अंबाली। मालिक, प्रणाम। प्रणाम प्रणाम। आबू कहू, ने। की हाल समाचार है? ठीके छै मालिक अहाँ सबके आशीर्वाद छै। कुशल छै ना? हाँ ठीके छै। आँय? ठीके छै मालिक। है तू अखन कतऽ आबि गेला हैं? आ ई लबड़ा छोड़ा की कर रहल छै एतऽ पर? की कर रहल छै? आम लइए। ई बैसलखिन कि आम लेब आ तखन से मतलब आम न आम लै छथिन आ न उठबै छथि हमरा न जाइ छथि एतऽ। अरे ई तऽ छाँटल है लबड़ा, बुझलियै? हम छाँटल जानै लबड़ा है नहि। इलाका के। है, की बोले सर? है की बोले सर तू? ज्यादा नहीं बात लब लब अखने देखलियै नी ताई दोकान में बैठल छलै, तारी पियै छलै। हम नहि जानै छलियै कि के छथिन न छथिन मालिक। हमरा बैसलखिन कि जे आम वाली रुकू रुकू रुकू, हमरा आम लेबेके है। आम न तौलबबै छथि न कि जब ओहि समय से खतम। आम तऽ तोरा लए लेने छौ सबटा आम के पाइ दऽ। एक छापर खींच के देबो कि गाल तोर लाल भऽ जेतौ। कथी के मारबक हो? की बोल रे? दोसर आदमी है। कथी आम खरीदे ले आयल रहियै? आम खरीदे ला आयल छलियै। क्या गो रुपया रे? क्या गो? 9 किलो आम है, सबटा आम लेबै। पाइ देखा तऽ। पाइ जाइ छियै घर पर साइन के देबै, आम लए के जाइ छियै। बुझियौ घर से पाइ लए के जेतै कि हम 9 किलो आम के हम 180 रुपया दाम होइया तऽ हम 20 रुपया ज्यादा कऽ के अहाँके 200 रुपया दै छी आ पाइ छिटते नहि छनि हिनका। अगे, तऽ की बुझै छी गे? की बुझै छी तू? कहै छथिन बादमे हम की बुझब मालिक अहाँके? बादमे कहै छथिन कि जे ई मोबाइल रख लिअ, मोबाइल ई मोबाइल कथी? तोरा कहै छलियौ मोबाइल झूठ नहि बोल ज्यादा। देखियौ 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 यहाँ मोबाइल देख रहा। है सुनो ना छोड़ी, ज्यादा झूठ उठ नहीं बोल, बुझ गेली? ए, है सुनो ना, अहाँ से हमरा दुश्मनी हमरा है तो कि हम एना झूठ ओना बाजब? समझै छी ए, हैं? रे। तोरा सन सन बताइए, अखन लब तो लब नहि बाज, है, लब लब। सुनो ना अभी पहिले। बताइए। तोरा सन बियाह सन रोकनी हम। तोरा सन सन बताइए 10 मालिक। गो आगा पीछा घूमे आ मुंह नहीं कान हो, तोरा हम कहबो मोबाइल ले हैं? हाँ मालिक, ए, अहाँ चुप बड़का ना रे, आदमी छी, चुप घूमैत ना। हैत घूमैत हैत अहाँके पीछे। ये है ओप्पो के मोबाइल लेके उजरा वाला, कल पान दुकान पर रामचंद्रा के पान दुकान पर छे कहीं चोरा के लके भाग गेलै। हैं? हैं? एको बोल नहीं सकै रे छौ। तोरा तक खोज रहलौ हन। के दीदी। भेज भाई, देबी 2000 ई 1.5 घंटा 2000 में हम खरीदने हिए सेकंड हैंड ई मोबाइल। चरसा के तोरा फायदा चरसा के। के कहता है फाड़ देबे तकरा मोबाइल दिया कोई कहते थे? कहाँ कतऽ से ई लबड़ा लुच्चा आबि अच्छा, जाइ है। नहि लेबे के छलै जहाँ तऽ हमरा देखै दू निकलत घंटा से के किया ओकरा घिरा पीछे लागि जाइ है। पागल आदमी पर्स भूलि कहीं गेलियौ के, तैं, नहि तऽ दिमाग अखन हम तोरा आम सबटा हाँ, लए के तखन देखा अहाँके दैतियौ। पर्स छल जे अहाँ 180 रुपया के बदले अहाँ 200 रुपया दै ए, छलियै ए, हम तऽ कहै आ छियै मोबाइले दै छलियै मालिक अहाँ। तऽ हम तऽ कहै छलियै जेबी में लबड़ा छौड़ा कहीं के। हे छोड़ी, बस। तोरा सन सन हमरा बुझले अभी। लब लब नहि कहै बात छै कि दने मतलब नहि बात। केहन केहन आदमी सब रहै छै पते अहाँ नहि चलै कतऽ छै। से आबि जाइ है आंडू भांडू सब हैं? जो देखै नीक औरत के पीछे पड़ि जाइ है। तऽ माथा भूखने 2 घंटा से मालिक हाँ। बैसू ना। कहलहुँ आम नहि की ले जे- जेबै घरे। वएह तऽ हम पूछे ला एलहुँ हन। उ टोला में नहीं गेलियै या कहलियै तनिके छलियै तऽ एने ओने घूम के दे दै केना छी। आम है? आँ? केना है? 20 रुपैआ। देखियै। देखू ना। कौलका बिहार में खसलै हन। हाँ। ओ तब तऽ एकरा कलके वाला अचारे छै। कसौनी भऽ सकै हाँ है। कसौनी। नहि? हाँ। 2 किलो दऽ दियौ। कै रुपये दै छियै? 20 रुपैआ जानबे करै छी। चलू रे, अहाँ जे कहबै से हम बात बुझै छियै ने। हाँ। आँय, 2 गो रुपैआ अहाँके नहि बचतै तऽ केना देबै अहाँ? केना देबै? आँय? से ने आ हमरो तऽ गरीब आदमी छी, बाल बच्चा अइ, जानबे करै छी हमरा घरवाला के बारेमे। फंसा अरे देलकै सब- छौड़ा लबर लबर कऽ के देखियौ ने मालिक केना कऽ देलकै। सब बात बुझै छियै, सब बात बुझै छियै। कोनो आदमी सुखे नहि घूमै है, बुझलियै? से ने कोनो दुख तकलीफ होइए घरमे तखने जे है माथा पर बोझ उठा कऽ घूमै है। तऽ सब ने बुझै छी मालिक। एक नंबर के लबरा है, बुझलियै? एक नंबर के। जय दी। बाबो के नहि बुरा नहीं है ई। हाँ। हाँ। मुँहे कान से लबरा लगै मुँह छलियै लागल मालिक। जवाब केलक न, पढ़ाई लिखाई तऽ खत्म कऽ देलकै, बुझलियै? ओतऽ पर लिखबो नहि गांजा, करै छै ओतऽ ने। पर बीड़ी तारी है ना, जाय बराबर दियौ पियैत मालिक। रहै है। दुनिया में सब ढंग के लोग न छै हो। चिन्ह लेलियै ना, आइ दिन से जे हेतै खिस्सा के लग में। ना ना। हाँ। और कहाँ से तऽ बैठे नहि देब लग में। ठीक छै। कितना कहलियै या? 2 किलो दियौ। 2 किलो ना। तो और सब कहू ना, घर में सब ठीक ठाक? सब ठीक है, कनिया ठीक है, ओ धिया पुता सब सब ठीक है, बुझलियै? ओ आ इएह बेर हम अपने बड़की बेटी के शादी केलियै हँ। अच्छा, कतऽ गेलखिन हँ? दरभंगा। दरभंगा। हाँ। ठीके छै। तबियत अच्छा ठीक वाला रहै छै? दियौ, अच्छा वाला। मालिक कहे के न पड़तै। देख आ लेत। ठीक जाय? हाँ हाँ, ठीक है, ठीक। पन्नी नहि छै, पन्नी बंद भऽ गेल छै। आ पन्नी नहि छै। पन्नी नहि है तऽ गमछा में दे दू ना। हाँ लेत ना। अहाँ किया सरकार के जे नियम कानून है से तऽ करबे करतै से ने ने। आँय से ने। जबरदस्ती उल्लंघन करबै पकड़ि लेत अहाँके। हँ। राखू। लेब। गरीब आदमी के पीछे लबड़ा लुच्चा सब कहाँ कतऽ से पिछाड़ी भलै। की करथिन मालिक, गरीब आदमी कमजोर होइ छै ने, एहि लेल आदमी बड़ आदमी पीछा रहै छै पड़ल। हँ हँ। उठा दे। कते भेलै बिदुना? 40 रुपैआ। 40 रुपैआ, हँ। 40 रुपैआ, 40 रुपैआ तऽ नहि है खुल्ला, बुझलियै? अच्छा। 500 तऽ टाका रहे ने दै छी। देल जाउ, हम घरे आबो चलो। नहि नहि, केने अहाँ केहन बात करै छियै अहाँ? अपने आँय? सब मालिक नीक आदमी छी, हमरा आब तऽ दैये दे। अरे ठीक है, कोनो बात नहीं है, हमरे पाई अहाँ जगह चलिए तऽ कोनो दिक्कत आँय? ना, हम भरोसा नहीं होइत रहै छै ने ई बहुत आदमी। पैसा राखू, खुला नहीं है, आ ई लऽ जाउ आ काल्हि खिना जे है लुच्ची नेने आयब। हाँ, काल्हि खन। हाँ। अबै। 500 लुच्ची नेने आयब। 500। हाँ, आ हमरा मम्मी के दऽ देबै। ठीक। लिउ, बुढ़िया जे है लुच्ची लुच्ची घोसै है। बूढ़ आदमी के मन होइत रहै हाँ। छै। हाँ। ठीक। लिउ, आ जे बचतै हाँ। तकर फेर जे है अहाँ तरकारी फरकारी लऽ कऽ आयब तऽ दऽ देबै की? तैयो मालिक बड घूरत अहाँके पैसा। अच्छे देतै ने, हमरा कनिया के दऽ देबै ने जे बचतै से। दऽ देबै ने? हाँ, उठाउ। मालिक। हाँ। अपने एहन आदमी कतौ कतौ भेटै छै। अरे सब आदमी इंसान नहीं होइ है। बहुत बुझलियै? कमे भेटै छै। हाँ, बहुते अहाँके शैताने सब भेटत। ठीके कहलियै। उठाउ। ठीक छै तऽ। धर। ठीक छै। जाउ। ठीक। ये आम लेबै ये। देखलियै अहाँ सब आय, कोनो गरीब आदमी जे है रोजगार नहि भेटै है तऽ केहुना अपन पेटके पालै छै, बुझलियै? लेकिन आइ काल्हिके जे जमानामे तेहन लोक सब उचक्का है कि ओकरा गलत फायदा उठाबे लगै है, बुझलियै? एहन नहि हेबाक चाही, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? मुदा एकटा बात कहू, मोबाइल जे नंबर दऽ दितै हमरा तऽ मिस कॉल मारि कऽ टुनटुना दितियै, बाबू क्रिया गलत नेचर से नहीं। अयो जाय कतऽ छी, ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।